तब अवश्य नुंजा राजा के परास्त कए देबै। कहलकै जे तोरा साथ लेने जेबह ने तऽ लोग कहते कि नुंजा राजा के जे परास्त भी कए देबै ने, लोग कहते औरत के बल पर ही नुंजा राजा के परास्त केलकै, हमरा जस नहीं मिलते, अपयसे हेतै। एहि कारण तोरा साथ नहीं लए जेबह, तू हमरा 52,000 दल फौज के जिला दहो, तू लौट के चलि जा दिल्ली नगर, हम नुंजा राजा लड़े लए अवश्य जेबै नुंजागढ़। काना महाशिर 52,000 दल फौज के झिला देलकै। आ काना महाशिर कहलकै धोनी घोड़ी के घोड़ी में जा परोक्ष रूप से साक्षात्कार में स्वामी हमरा साथ जाय ले नहीं देलकै, मदद करे ले नहीं देलकै, तऽ हरेक नारी के धर्म छी अपना सिर के सिंदूर के रक्षा करना। चल जयनगर पंकुलपुर हमरा बाप भाई के गांव राज्य, बाप भाई से हम दल फौज ला लेबै, सेना सिपाही ला लेबै, अमर धागा अमर ढोल अमर झाड़ू ला लेबै, आ तब हम स्वामी के परोक्ष रूप से मदद करे ले जेबै नुंजागढ़। जे स्वामी के हम नुंजागढ़ नुंजा राजा से जिता के ला एबै। चलो ता अब अपनी सब श्रोता बंधु माँ बहन से क्षमा चाहबे, माफ करियो। चलो एक बार सब श्रोता बंधु माँ बहन से आग्रह करबे, एक बार यहाँ सब हाथ से ताली बजा के मुखार बिन से भगवान के नाम ला लिया, जे भगवान के दरबार में यहाँ सबके हाजिरी लगी। चलो हाथ से ताली बजाबू, मुखार बिन से भगवान के नाम लिया सब श्रोता बंधु माँ बहन। सीताराम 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 कहिए। श्रोता बंधु कवि लिखलखिन ये राम नाम में आलसी भोजन में होशियार, ऐसे ऐसे मानव को बार बार धिक्कार। भगवान के नाम में मानव के संकोच नहीं करवा के चाहिए। कवि फिर लिखलखिन ये राम नाम जपते ही नरो नरक में जात, लक्ष्मीपति विश्वास नहीं बड़े अचंभो बात। जी भगवान राम के नाम महाराज दशरथ जी 3 बार जप लगे रहे, ब्रह्म हत्या छूट गए रहे। वह भगवान के नाम हम यहाँ दिन रात लै छियै तैयो नरके में जा पड़े छै। एहि कारण सब माँ बहन बाबू भैया से आग्रह करबै, एक बार भगवान के नाम पर दोनों हाथ ऊपर करियो। सब माँ बहन सब बाबू भैया से आग्रह करबै और ताली बजैयो। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम राम नाम से हाथ में, तुम अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। विधि का विधान ज्ञान, विधि का विधान ज्ञान हानि लाभ सहिए, चाहे विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम जय हो, जय सीताराम हो। जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। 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 बोल बोल सच्चे दरबार की, जय भक्ति और भगवान की, जय दाता धर्मराज की, जय। महारुद्र बजरंगबली की, जय। उमापति महादेव की, जय। बाबा डिहबार की, जय। बाबा बउआ बख्तार की, जय। संत बाबा कारू खिरहरी की, यज्ञ कराने वाले की, उनके माता पिता की, उनके सदगुरुदेव महाराज की, उनके इष्ट देवी देवता की, उनके गैया भैया की जय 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 श्री सीताराम। हर हर महादेव बोलो बम। चलो अपने सब श्रोता बंधु माफ करियो, फिर कभी सेवा के मौका मिलते हम अपने सबके सेवा करे के प्रयास करब। रुदल भैया फेसबुक पेज पर अपलोड भ गेलिए, जे लाइव चले रहे, जे देश विदेश तक के लोग ई कार्यक्रम के देखे रहे, लुत्फ उठावे रहे। कभी भी अपने सभी कार्यक्रम देखे ले चाहे छिए, रसलपुर नाम लिखबे, ई कार्यक्रम अपने की मोबाइल, लैपटॉप या स्मार्ट टीवी में चले। अपने सब श्रोता बंधु से क्षमा चाहवे, माफ करियो। आप हैं प्रिंस कुमार पिता। हेलो, प्रिंस कुमार पिता सतीश यादव रसलपुर के निवासी हैं। 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और अनीता देवी की ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो।